5 बेर दियौ, चाहे कीड़ा के गटर रहे चाहे कुछो रहे। आइ ठीक से दियौ ने सिन्दूर, ठीक से दियौ, ठीक से दियौ ने, दियौ। की भेलो गा? खूब से गेले छै, 2 घंटा भए गेलै, अभी तक कोटा से नहि एलै। की जाने की करै छै, छै नहि करै छै। सब कुछ बना दै बच्चा फसै तटीला के टुनकीला के। आइ हमर जे छै से सबटा गहूँम चाउर जे छै से खा गेल आ केहन लऽ कऽ दै छै। की भेल बोरा एना किया फेकलियै? कोटा किया कहाँ छै? धर ये कनिया, आकर वाला चाउर दै छलै पाथर वाला गहूँम, आकर वाला चाउर दै छलै पाथर वाला गहूँम, आ 2 महीना के खा गेलै, मुँह में हेतै घाव उ ढिलारबा के। हाँ, उ डिलरवा के कुछो न कहलियै जे आकर वाला चाउर केना खेतै। नीक नीक दै छै अपना बाउ बेटी के पुतोह के ठुसै लए। कनिया हाँ? सबटा हमरा आरके नीक कथी जे छै से छियै? गहूँम जानवर छियै? गहूँम चाउर बेच कऽ कोठा सोफा सब बनबै छै, सब जे छै से बैंक बैलेंस करै छै, खेती पथारी केने छै। आब तऽ ओकरा हम बढ़िआँ से करेजा पर पीलर गाड़ि देबै। माय, करबै। बताबू हम कते शौक से सब कुछ बनेने रहियै, कहलियै एतै तऽ कोटा के चाउर के भात बनेबै, से हमरा बज्जर खसे। कनिया कहलहुँ कि हमरा भूखसँ जान दैए, शौकसँ कहलहुँ कि जे जाइ छी चाउर आनै लए आ साग आ भात खायब, आ से बज्जर खसतै टटीबा मुड़ी बचरा टुनकीबा जे छै डिलरबाके, आ से नहि देलक हमरा कनिया। जे छै जेहन चाउर रहए जे ओहन जे छै से मालो जाल नहि पुछतै। ई बताबू ओकरा मनमे कुछो नहि रहै, कुछो नहि कहलियै ओकरा आ झगड़ा करि लेलियै। कोटा तोटा दे आगू से कि नहि? नहि देतै ओकरा, करेजाके मारा देलक। कहलहुँ कि जे दाइ कतऽ गेल? दाइ की कहब, दाइ के खिस्सा अहाँ से जे पहिले निकलल ये अखनी तक कतौ था पता नहीं है। हाँ कहलहुँ की कनिया, हाँ अहाँके ससुर फोन केने रहै हमरा, कहलकै ये लालमुनिया आब जे छै से दाइ तऽ कनि नमहर भऽ गेल, तऽ किछु दिनमे आब एहि साल होइ चाहे अगिला साल या 2-4 सालमे शादी विवाह करतै, से कहबै की कनिया के सुनू तऽ जे माय घरके काम काज सिखबै लए। काम काज ओकरा कहै छी कुछो चाउरो धोइ कऽ लगबै लए, आटो सानै लए, तऽ ओ हमरा एकोटा बात गुदानबे नहि करैया। कहै छै हम अहाँ हमर मालिक छियै। ई बताबू पढ़ै लए जाइया तऽ ओ किताब कॉपीके राखि दैया, फुलबाड़ीमे गिट्टी गिट्टी खेलैत रहैया, छौड़ा सब लए बैठल रहैया, एना ओन्नी करैत रहैया। बताबू कनिया केहन बात बाजि रहल छै, लोक सुनतै तऽ की कहतै? लोग की हमरा लोगे कहलक या ओ जे ऋतुआ के माय या से हमरा कहलक। अच्छा ठीक छै, जब एहन छै ने तऽ आब आबै छै, आब ओकरा नहि घरसँ कतहु निकलऽ देबै अङ्गनासँ। आब एतेक जे छै से रहबै घरके काम काज, जे अहाँ तरकारिए काटि लेब, ओकरा कहबै दाइ आटे सानू। अहाँ नहि जे छै माय से सुनू ने, अहें कहब जे हे गे दाइ भौजी के ई काम कर दी ओ काम कर दी, ठीक छै? हमरा से मुँह लगबैया, बहुत खराब खराब बात बजैत रहैया। अच्छा छोड़ बुझलियै? दियौ, आइते ने तऽ हम समझेबै। सुनियो सुनियो ने माय, किछो खाइ लए दिअ ने यऽ तऽ खाय लए हम कर दै छी जल्दी जल्दी। सुनू ने, भात नहि बनेने छियै और जे कुछ सोचलियै ने अहाँ आ बाबूजी नीके सोचलियै। हम कहै छी चट मंगनी पट बियाह कर देब, मतलब कोनो लड़का उड़का देख कऽ नीक से, ठीक छै? और आइ काल्हि के युग जमाना खराब छै। कनिया अहूँ अपना नैहरा बात चलेबै, नैहरा आ हमहूँ अपना नैहरा बात चलेबै, हम अपना बहिनोके कहबै। हेतै तऽ आब धीरे धीरे ने बेटीके बियाह ओना नहि होइ छै, ठोकि बजा कऽ होइ छै, कतहु नीक रिश्ता हेतै। तेँ ने कहलहुँ जे देखियौ कतहु जे बियाह हेबै तऽ पहिले जे छै से लोकके कहै छै जे लड़की काम काज करै छै कि नहि, घरके चिन्है छै कि नहि, आ नहि तऽ दूटा बात अहीँके कहतै केहन भौजाइ रहै, केहन माय रहै जे नहि तऽ किछो ओ तऽ सिखै। नाम हँसायत, कहाँ कुछो सुनैया, हमर बात सुनैया? अहाँ तऽ और माथा पर के चढ़ा देने छी ओकरा, बुझलियै? देखियौ कनिया केहन बात छै, बेटीके लोक माथा पर चढ़ेतै तब ने ओ एना छौड़ी करैया। गेलै कतऽ, अखन तक नहि अयलै हन। कतऽ गेलै? गेल है तऽ वएह फुलवारी में खेलैत हैत, उछलैत हैत छौड़ा सबके संग में। देखी बुझलियै? गै एगो याद एकरा दीपनी आब जे दीप बारने बोलै छी, सौंसे टिपने बोलै छलियै। एना ओहि सुनू अङ्गना, ओहि भाइ, अङ्गना। हम कनि चढ़बै छी खाय लए, बुझलियै? चढ़ब। तोरा कोन चीज पंप दऽ कऽ हवा दऽ कऽ फुलबैत रहै छौ से? गै पाँप दऽ कऽ हवा दऽ करे, तू जे छै से मुँह फट वाला बात नहि बज कहलियौ। कथी हम बाजै छियै? आब तू जे छै से बच्चा नहि रहली, आब तोरा के जे आब बुढ़िया सियान- भेलियै? बुढ़िया नहि, सियाना भेली ने। माय बाप के नजर के सामने में बाल बच्चा छोटा रहै छै, समाज के नजर में तऽ सियान रहै छै ने। ताहि लए कहलियौ जे पापा फोन केलखुन कि जे दाइके कहिया कि से घर भौजाइ साथे कनि हाथ बटा देतै कनि हमे कामे नहि बटे- बटेबो, हमरा नहि दुखा दल करल। एगे छोरी, कामे सिखबी माय, काल्हिके सुनू डेट ने। में बियाह हेतौ तऽ एनाही रहबी। हँ कनि ए, हमे काम नहि सिखबै ने, हम सब कुछ सिखल छियै, बुझली? सिखल छी। अगर अगर तू अकेला रहबी ने, कभी 5 टा तरकारी बना के देखै ला तऽ हम देख लिए तैयार छी, लेकिन हम सबके नौकर आँय? नहि छियौ। माने के माय। कहिया खाना बनेने एना सिखले? सुनू ने, घरमे चाउर सठल छै, की करियै? कहलहुँ कि आटा नहि यऽ? हँ, आटा छै। तऽ जाउ रोटिए बना लिअ, की करबै, बच्चर खसते ढीला तऽ कहियो ने गायके रोटी बना देतै। दीपले खेबै, दीपले बना देब, सटले रठो। गै छोड़ी मारबो चाटा के मुंह के घुमा दो हम तोरा पहले कह देलियो ने अकेला तू खेबी त बना देबो ए, अकेला ससुरार जेबै तऽ ससुरारो ससुरार में जेबो तू हमे ने सोचबै हमे महारानी रहबै ससुरार में मौसी के फोन कर रहल छौ बुझलही हाँ आ तोरा जे छै से आब शादी विवाह के बात है तो एहि बेर नहि लगन में तऽ अगिला साल तक। शादी आँय, तऽ शादी नहि करबी तू एनाही रहबी सब दिन हमे नहि करबो बियाह तियाह गई पागल छै राजा से स्वयं तऽ के बेटी के रिक्स लेलकै हन आँय एतऽ तक भगवान तू तऽ नहि लिए देलकै बेटी के सरकार रिक्स निकल तू नहि लिए बेटी के रिक्स हम अपन जिंदगी हम अपने काटि लेबै अपने काटि लेबही हाँ। तो की करबही तू जिंदगी ओ हमे ने सोचबै आबै वाला समय में हम अपन जिंदगी अरे सोच जा लेबै माय बाप छै तऽ ताबे तू अथी रहबही आ तू तकर बाद काल्हे मरबी से तऽ फेर जे छै से अगर कुछो भले तऽ भाई भैया देखऽ चाहतो कोन चीज हेतै किया नहि बियाह करबी हेतै कोन चीज हम नहि करबो बियाह किया नहि करबी कनिया एना आउ तऽ कनिया कथी कहै छै कनिया हँ ई छौरी केकरा फोन करै छियै अहाँके बेटासँ बात करै रहियै लियौ ने अहाँसँ बात करत एक मिनट बौआ रे लाइने पर रह, बात कर कहलहुँ की हँ। ई छौरी केना बोलि रहल छै एकरा पेटक बात लिअ तऽ केना बोलि रहल छै देखियौ तऽ पहिले पूछो हाँ रे बौआ कथी कहलियै मायके हाँ ठीक छै कुछो बात नहीं एते करबो जल्दी के बियाह निकाल कथी कथी लए करता है एते जल्दी हम केकर घर लागी हरा देलियै एते जल्दी बियाह करता है हैला घी के बात नहि छै अहाँ लंका में डंका लगा सकै छियै कथी ई बता- लंका में डंका लगा सकै छी अरे उ सब बात छोड़ू ई हमे बताउ नहीं करबो बियाह तऽ नहीं करबो हम एके ठाम हमरा करबो, पूछे से पहिले ई एना ऐं करैया ये ई जे एना छौरी बोलि रहल छै कनिया से आखिर बात की छै कथी दालि में बात काला छै? हमरा बतबै नहि चाहे दालि में काला नहि की छै लागै तऽ हमरा हमरा भौजाइ पूरा के दालि बतेबही काला तऽ लागै हमरा पता जे आखिर बात की छै किया नहि तू करबही बियाह ओहिने नहि करबै है ओहिने के रीजन हेतै ने की भऽ गेलै ये ओहिने कथी अहाँ नहि पढ़ै लिखै छियै कुछो नहि करै छियै कॉपी किताब के फेंक दै छियै ओने खद्धा में पढ़ै लिखै नहि चाहे जानै छियै अखनी जे कहै छियै हे की छियै बताबू तऽ सेहो पढ़ल नहि यऽ अच्छा, अच्छा नहि करैया ई पहिले बता भौजाइ से आ हमरा इंग्लिश नहि छै तऽ अहाँके अरे, हिंदी है तऽ ओ पढ़ू ने भचिया पहिले बात सुन हमरा से जे अखन भौजाइ ओने छौ पहिले ई पहिले बोल जे तोरा पेट में की चलै छौ मन के बात हमरा तू खोलि के बजा लोक के कुछो रहै छै तऽ बेटी माय के कहै छै आ माय जे छै से बेटी के कहै छै बता ठीक छै हम तोरा कहै छियौ ठीक ने हम बियाह नहि करबो ठीक छै तऽ की करबही? हम तोरा वही शर्त पर कहबो हाँ वही शर्त पर कहबो कि से तू हमर क्रिया खो हमरा नहि कुछो कहबी वही शर्त पर कहबो मैया के मैया हाँ गे छौरी तू हमरा जे क्रिया खिबै छै सत करबै छै आखिर बात की छै कि कोन राज छौ तोरा राज कुछो नहि छै तू हमरा हमरा से तू क्रिया खो तब वही शर्त पर हम तोरा कहि बाल सकै बच्चा लऽ कऽ लोक क्रिया खाइ छै माय। ने। हाँ कथी भेलै कथी नौटंकी पसारने छै छौरी हमरा कहै छै कि जानो रोटी बनबू कोन नहि बनेबै अहाँ दीपले खेबै सब कथी कथी भेलै? छौरी कहै छै कि जे तू हमरा लऽ कऽ क्रिया खो तऽ हम मन के बात पेटक बात कहू आखिर बात आब की छै? हम की कहब पूछियौ माय तऽ कथी कनिया, के बात पूछियौ तऽ की कहै छै है ए, कथी लए हम कहै छियै जे हमरा देखल नहि चाहै छै ओकरा हम कहै छियै करू दुनू टा बात विचार हम क्रिया खा कऽ कहै छौ जे हँ तोहर बात हम करबो ओना नहि एना क्रिया खो छिया केहन की तोरा हमे तू हमर जनमल छी तोरा हम कुछो करबो ना तो तू मरि जीबी एना क्रिया गई खो गई एहन क्रिया नहि खो नहीं खेबी तऽ नहीं कहबो बियाह करबी हम नहीं करबो ले कहानी खत्म नहीं कहबी तऽ मुंह के तोड़ दू नहीं तऽ सही सब हाँ तो तू तोड़ दे मार दे हम मरे के लिए तैयार छी लेकिन हम ओना नहीं कहबो बिना क्रिया हो के देवा छोरी किया हट भऽ गेलै आब तऽ हमरा कहे पड़ता चल तोहर क्रिया खा खा कहै छौ की तोहर मन के बात हम नहीं पूरा एना करबो। कही तू मर जो अगर हम तोरा कुछो कहबो ते अच्छा तू मरि नहि जइहे हम तोरा कुछो नहि कहबो हाँ आब ने भेलै आत्मा के ठंडा भेलै कनिया बात ई छै कनिया के कथी लए बुलाबै छी कनिया ए, के छोड़ी, छोड़ हमरा कऽ जियब कनिया गरम। आगे में पेट्रोल ढार जेना लोक फसरी लगै छै जियब गरम रहै छै तेनाही तू हमरा आब गरम की कहै छै बोल कहि दिए की बोल जल्दी कहलियौ की उ डीलर नहि छौ डीलर हाँ उ बज्जर खसे टटी बा टुनकी बा के हमरा जे छै से आइ भात खाय के होइ छला से नहि देलक हमरा चाउर चाउर नहि देलकौ? उ टटी बा हमरा की कहतै चाउर नहि देलकौ डीलर के तोरा? नाम नहि लऽ सकै छी की कहलको तोरा कुछ कहलखुन गे कह तऽ ओकरा हम मारि चप्पल सकने डीलर अरे बा के बाप ठीक रे बाप, कर ओकरा चप्पल कथी लए मारबी गे आँय? एकरा हम केना कहियै ओके बोल। एकदम कनिया। जमा लागतै एने आब तऽ ये ई डीलर डीलर कहै छै कथी माला डीलर के बना के अइलै डीलर का हम हमरा अबरी जाय दियो कोटा लाबरे ओकरा तऽ हम रफ पकड़ ए, के अन्ना के ओकरा दाबि कुछो देब नहि कहि सकै छी हम तोरा खोलि के कहै छियौ तोहर दमाद लागतौ अहाँके ननदोइस बाप रे बाप रे घिनौनिया की गंजी के हम कुछो नहि जे बालियो सही बात गे तू हसनिया अहिला तू हमरा शपथ खेले फूल के असली हम अपन जिंदगी खातिर खोजलिए ई हमरा जे छै से कोतिया कलमोही डाकनी की कैलक हन ई खानदान में दाग लगबै वाली सुनू तऽ ई शपथ खेलक हन ओ डीलरवा बुढ़वा मरि जेतै काल्हि के तकरा से अहाँ फेर ओकरा गार कथी लए दै छियै डीलरवा के मुँह फाड़ि जाय ओ हमर रार छियै, रार भऽ प्राण जाय छियै। आगे भाई बाप के तू एको रत्ती नहि मान मर्यादा के देखली जे समाज में की कहते आइ नामी गामी हम मुँह अपन देखाबै जिंदगी खातिर नहि सोचलियै बज्जर खसे। की उ बजर खसवा राड़ राड़ भए जाए टुनकी बा ओएह भेटल रहे अहाँके बेटी का बाप समान की के करियै गै गारा किए दै चोकरा गारि नहि देबै जइहा कथी तोरा- हिच लेबै बीच मे देबै तोरा जहिया कचरी खाइके उमर रहितो तहिया तू टटीबा चलि जेतै चचरी पर हाँ जेते तऽ जा दे हम ओकरे नाम से जिंदगी काटि लेबै आब तऽ पता यऽ कोटा लै लए कहै छै कोनो कि टेंशन सारी नहि सुनली रहत है सारी सुनली है रोशनी चांद से होते हैं सितारों से नहीं मोहब्बत एक से होते हैं हजारों से नहीं गै सोनिया। तू हमरो बात सुनि ले तू नहि जे छै से नाली के कीड़ा बनि गेलही हाँ बनबै तऽ बनबै हमरा नहि, बने सुनू ने हम कहै छी आब कोटा लैमे कोनो विधा नहि कोनो दिक्कत नहि हैत ई डीलर नहि छियै ने हाँ हम तऽ डीलर नहीं छेबे करलिए हँ डीलर नहि छियै अहूँ बड़ा बोरा भर के चढ़ नहीं घर में बैठ के साले पहिले कतौ की करबही हम बियाह करबै ओकरे से आ बाप जे छै से बाप भाई के तोरा कोनो डर नहि कुछो डर ना हम अपन जिंदगी खातिर न सोचलिए तऽ जिंदगी में नाम नहि लेबही नहीं नहीं कथी ले नाम लेबै ई नहीं बताबू कते सपना सकारने रहे हमर घरवाला हमरा आरके अहाँके बाबूजी ऐं, अहाँके देख के हमरा देख के अहाँके लागे रहे कि सब बात दिमाग लागे रहे तऽ सपना टोला मोहल्ला के लोग सुनते तऽ घिनौनिया के जे छै बना तऽ सुन हम जाइ छी पूरा टोला मोहल्ला के कहै लए बुझलियै हमरा आगि लागल छै देह मे गर्मी आ मन करै छै हमरे कपार फोड़ि कऽ मारि दी घर के इज्जत छै घर में रखो घर के इज्जत नहि छै घर के इज्जत के ई बाहर करे लए चाहै हमरा बेटी नहि हिना हम देलक उठबै के हम बेटा के जन्म देली हमरा लेल बेटी मरि गेलै इहो खूब घिनौनिया बुढ़वा बेटा के मारि जे दे, काल्हि मरू से आइ मरि जाय बुढ़वा डीलरवा के पिल्लू फड़ि जाय अगर तू जे छै से ओकरा फोन करबही तऽ एतऽ अयतौ के छड़ा ई नहि बुझै छै जे ककरा से केहन तरहक संबंध छै की छै। अरे बा बज्जर खस अरे बुझकी मैं किया की होइए किया एना हल्ला करिए बज्जर किया करै छी सब पहिले तऽ दे तोर अरे हम अहाँके उपकार दुआरे ना हमरा हमारे ओकरा तू के मारै छी हमरा मारना हमरा मारने तोरा मार छै गे ओ घिनौनिया कथी के बीच करे में अरे की भए कथी गेलै उपकार करे लेलियै कथी कोनो उपकार? पागल कुत्ता काटि लेलक अहाँके से पहिले कहू आइ जे छै से जब कोटा लै लए जाइ छलहुँ तऽ अहाँके बहुत जे छै से हम मान दान हर चीज छलियै डीलर साहब छथिन सही बात तऽ छै। तहिना हमरा तऽ कोटा नहि दै छलियै 2 महीनासँ नहि दऽ रहल छलियै, लेकिन हमरा बेटीके साथे जिन्दगी साथ अहाँ किया खलवाड़ केलियै? अहाँके बेटीके जिंदगी संगे नहि। अरे हम तऽ कहलहुँ जे चाउर नहि देलक अहाँ जे छै से आउ काल्हि अहाँ जते चाउर लेब से एक बोरा हम फाजिले दए देब तऽ अहाँ कहै छियै बज्जर खलवाड़ केलक हँ। बज्जर खसै चाउर गहूँममे ओ बात छै। हमरा बेटीके साथ अहाँ जिन्दगी साथ खेल गेलियै। अहाँ वाला पेटमे बच्चा पर पलि रहल छै। आब ओकरा की हेतै? के के करतै शादी विवाह? केना ओकर जिन्दगी जेतै? सही से मम्मी आर के सामने में एक्सेप्ट कर लियो, नहीं तो अहाँ गोटी गोटी काटि की दियौ। बात एहने बाप रे बाप। जल्दी बोलू, नहि तऽ मारि सैंडल से मुँह के कहै नक्शा छै जे बदलि हमर दै। बच्चा छै। नहि नहि नहि, ई बात गलती हेतै। हमर बच्चा किया हेतै? ई सब जर जवान छै, कोनो दोसर संगे जे छै से तब प्रेम छै। मोहब्बत की करै कहै छौ गे? तब के कर छियै, क्या कर अरे छियै? हमरा संगे तऽ तू देखे देखी नहि केलहक जी हंसे कथी हंसा देखा हंसा ई कथी छै? घर देखिया देखा देखी करलक या हंसे हंसी नहि केलकै। एहिमे बच्चा केना छोड़ू तऽ। तोहर ई बच्चा बताबू। नहि छियौ? कथी छियै? डुगडुगिया छलै जे डुग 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 बजा कऽ देख लेलियै। तोहर है ने? बजा कऽ तोरा कऽ देख लेलियै। पहिले कहू हँ। जे हमरा बेटीके साथे आब की हेतै? माय आब तऽ जे छै से एकरा पेटमे अहाँ वाला बच्चा छै। सुनू ने। एकर बाप के बनतै? अहीं ने बनबै? सुनू आब ने। अहाँ सब जबरदस्ती कहबै जे हमर बच्चा छै ओ फलाना नहि छै। जबरदस्ती करै छै, झूठ तू बोल रहल छी, ठीक ने? एकरा पेटमे छै तऽ एकर के हेतै? आब अहीं ने हेबै। ताहि दुआरे आब बियाह करियौ। सुन सुन, हमर बात माय। सुन। अगर पेट ओ अहाँ नहीं कहै छी सुनते जे है ने। शादी से अगर इनकार कर लिए तऽ अहाँके कहलू तऽ बोटी गोटी काटि दे, नहीं तऽ हे देखियौ, हे या तब हे देखियौ क्या नंबर छै ये। बाप रे बाप। सही कहि हम रहल छी। हसारत हेतै, हम तऽ कतौ नहि है, ओहि ने- ओहि टाइम लेकिन हसारत अहूँ नहि सब भेलै ने? ओहिसँ उठऽ नहि देत। आइ हे ने लेकिन- सुनू तऽ हाँ। ई उमर में अहाँके लाज शरम आ नहि भेल? हमरा से हमरा आ, चुप जकाँ ने। लड़की, हमरा जकाँ लड़की से अहाँ प्यार करके हमरा अहाँ हमर अभी सबके सामने झूठ बोल रहल छियै और लड़की के साथ अहाँ एना करबै? हाँ। अरे बा, एहिमे रस्सी तस्सी से कोनो दुनू बात छै? भार पानि में डूबि मरू ने। ई पहिले मरू कहू। ने। हाँ। आब अहाँके की लगैया, केहन अहाँ फील आबैया? आब चक्कर में करबै? घर में गायर गजन अहाँके गायर दे ओहि खातिर हम लड़ाई कर लिए तब एतऽ पॉइंट हम बेटी के ओते नीक हम रिश्ता लगेलहुँ हँ से ई छोड़िया कलमुही एक तऽ कुल में दाग लगा देलक। तऽ अहाँ सब की चाहै छी हमरा से कहू। की चाहै छियै? कुछो नहि। अहाँ बियाह डीलर करू छी। आराम से। ई पहिले कहू, अहाँ डीलर छी, जेना हमरा बेटीके साथ अहाँ जिंदगी साथ खेलवाड़ केलियै, एना ही कतको जे छै से बहु बेटीके अहाँ सबके जे छै से जिंदगी खराब देखियौ, करैत हेबै। ई बात नहि बाजू। हमर चाउर दऽ कऽ, गहूँम हमर दऽ कोनो कऽ। धंधा नहि छै। हमरा अहाँके पत्नी- धन दे छी। देखियौ, हमरा जे छै कि धंधा नहि छै। अहूँ बेटीके देखलहुँ जे कनि मोन होइ छै आ कनि हमरो मोन बहकि गेल, ठीक छै, बुढ़ारी खेलौना भऽ गेल। रे खेलौना ई पहिले खेलौना। कहू, हाँ। अहाँ सन सन पापी नरकी डीलर के चलते नीक नीक डीलर जे छै से बदनाम हेतै। किया तऽ अहाँके तऽ ताहि दुआरे अहाँ अपन पापी छियै उमर ने, नहि देखलियै डीलर। बेटी समान के आब पोती इएह समान सबक के जे छै से सिखेनाइ हमरा जरूरी छै। अगर अहाँके सबक हम नहि सिखायब अखन अहाँके है, छोड़ि देब ई तऽ बताउ अहाँ तऽ। जते कतेक मोन जे छै से बढ़ि जेतै। नहि तऽ अहाँ चाहै की छी हँ, हमरा ई से? चाहै छी हमरा बेटीके साथ बियाह करू। बाप रे बाप, हमर लाउ जे छै कनिया। चौ टूटनाइ शुरू भए गेल है। हम जे छै काल्हि चचरी पर ओहि जायब समय एकर हम जीवन के की सोचलियै- हेतै? ओहि समय हम के सोचलियै हमर चर टूटने शुरू भए गेलै तऽ हम एकरा आँखि कथी लए मारबै? आब मोन करिए हाँ? बहकि गेलै तऽ ताहि किया? दुआरे हम की मोन गज्जर मोन बकल तऽ कनिया, मोन बकल नहीं, घर में बेटी पुतोह नहीं है, ओकरा आँखि मार छियै। कथी? आब हम एहिठाम जल्दी की लाउ। बजियै हम? देखियौ आइए। अहाँ सब जबरदस्ती करै छी अच्छा। लेकिन बाद में बड़ पछताएब। माय बुझलियै ने? अगर ई नहि मानतो ने तकर बेटा के फोन करके बोला। अरे, अहाँके बेटी के अपना बेटा के, घर में राखऽ हाँ। पड़त। बेटा के लिए हम फोन करबे गे जे हैया, करनी कहियो हैया, हम घर खुश नहीं की ओकर बेटा के पटैतियै तऽ हाँ। एखन नीको रहतियै। ई बुढ़बो में की मिलत? हाँ? बेटा के एक तऽ तो अपन जिंदगी चुप नरक के लिए हम अपन जिंदगी खातिर खोजलिए। हाँ तऽ करू ने, लिअ हाँ, माय, करबै। लिअ, लिअ, करू। ले जे गे मर्जी छोरी, से ले। करै छी, करू। जेहन तू कहली तोरा बेटा साथे तू कथी अथी केलही के अथी छै दालि भात के कर छै जे एहि एहि भरिया मे नहि तऽ ओहि भरिया मे। हम कहब बात के समेट लिअ बुझलियै? किछु बात लए के दए कथी कऽ अगर समझौता? चाही अहाँके किछो तऽ हमरा से किछु लए दए भाइ, कऽ दिअ बस। कथी छै कथी छै? कोनो सामान आर छै? किराना दोकान के सामान छै जे ई ई नहि भेलै ओ पसन्द भेलै ई नहि भेलै लए दए कऽ जे छै से खतम करू। जल्दी दै के माला पहिना पहिना जल्दी जल्दी माला डालू माला डालू ने जल्दी। चल के छोड़ी गोर लाग। आब जाउ जे अहाँ सबहक मर्जी। हमर चल बैठ। लेकिन बेटी रहत घरे में बैसल। घर में नहीं रहै छै बुझलियै जल्दी जे। घर में गुजरि कतऽ जाउ। बैठल रहतै? मरि जाओ आ चाहे ई 5 बेर दियौ चाहे कीड़ा के गटर रहे चाहे कुछो रहे। आइ ठीक से दियौ ने सिंदूर, ठीक से दियौ, ठीक से दियौ ने दियौ। की भेलो गे खुश छी? हाँ। जाउ ने बालो ले, बच्चा गोर लाग। अहाँके कहत दादाजी दादाजी दादाजी। अब कहते तऽ हमरे ने गई। अहाँ चुप रहू। आब जे कतौ भटिया और- तटिया जइहे ने घुमै लए तऽ कहते कि जे कनिया ई के लागल? कबे घर वाला लागते। गे बेसरमी कहिया कि जे हमरा दादा लगतै। छोड़ि दियौ बियाह जे केलाक कहै। बाद दादा होइ छै। हाँ जो आब अपन हाथ जे छै से हमरा बेटी के हाथ में लिअ आ जिंदगी भरि जाओ झखू लेकिन वापस नहीं कही होया जो आँख के सामने से चल जो।